पिया से चल गईले छोड़ी के हमरा, रे बाप रे बाप, मन न लागैया हमरा, कनिया मन न लागे। बताओ की कहिए, एते गर्मी पड़े है आ घरवाली जे नैरा से गेल है, की करबै हम, केना समझैयै केना बुझैयै। आ आमके गाछी सेहो देखेके है, जाइ छियै ओन्नी आमके गाछीमे देखबै की होइ है नहि होइ है, बुझलियै। बुझियौ बुझियौ बुझियौ, 50,000 रुपैआ लगा के गाछी खरीदलियै, बुझियौ बुझियौ, 50,000 लगा के गाछी खरीदलियै आ 50 रुपैआ के आम नहि फड़लै, बुझियौ केना होतै। घरवाली के जे है हम गर्दन में के चेन धऽ देने रहियै, आब ओहो नहि छूटतै आमो नहि फड़लै, बुझियौ बुझियौ केना होतै, बुझियौ। महाजन तऽ हमरा जिए नहि देतै, आँय कते आशा लगा कऽ आम के गाछी खरीदलियै रहे 50,000 में, हैं बुझियौ, आ 10,000 के आम नहि फड़लै हँ। महाजन बुझतै, हैं एगो आम के पेड़ में, 2 गो आम के पेड़ में, 3 गो आम के पेड़ में, सबके सब में एको गो में नहि फड़लै हँ, बुझियौ बुझियौ हमर किस्मत केहन है, बुझियौ हम की करबै, बुझियौ।